जाइए ओहिठिना हमरा तऽ हाथ गोर पकड़ि कऽ बैठाबी कहै कि आब बैठ एना दैया भैया बैठ एना करे। हम कहै तोहन हमरा बात अथी तोहन कहै लए हमरा हाथ गोर पकड़ै छी, हम ई सब तोरासँ मांगे लए आबै छियौ कि हम तोरा लग अथी करै लए आबै छियौ से कहि कहि दिया तोरा नहि किछो कहबो तऽ तैयो की हाथ गोर पकड़ि पकड़ि कऽ एना कऽ बैठाबै। 4 लाख रुपया बादमे लेलकै। एगो प्लॉट लेलियै हमे, एगो प्लॉट लेलियै 4 लाख रुपया। ई 7 साल भेल छै ओकरा, ई 70 लाख रुपया बनेने छै। 2.5 लाख रुपया लेलियै। ककरासँ? ओकरे रामदेव शाह से। अहाँ विदेश गेलियै? हमर अथी श्रीमान। श्रीमान। हँ। तऽ लेलियै तऽ ओ पैसा फरिया देलियै 6 लाख रुपया, आ तब ओ आओर 6 लाख मांगै छै। एहिसँ 5 साल पहिने ओकरा 1 कट्ठा जमीन बेचके 8 लाख रुपया पुष्टि देलियै। फेर ओकरा कहलकै कनि रहि गेलहुँ, कहलियै की लेबह नहि लेबह से जल्दी कहऽ, हम गरीब आदमी छी, दिल्लियो पंजाब खरीद कऽ कमा कऽ खाब। तऽ आइ आबै छियै, आइ फोन करै छियै तऽ धरानमे छिअ, तऽ काल्हि फोन करै छियै तऽ विराटनगरमे छिअ, फेर फोन करै छियै तऽ काठमाण्डूमे छिअ, तऽ जनकपुरमे छिअ, तऽ आइ बेरानीए छिअ। रह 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 एना करिते करिते अपनी 48 लाख रुपया सुनै छै। मोहम्मद तैयब अली, ठेगाना पुराना मांडा 1, गाबीसर, हाल के पौधे बरसन नगर पालिका 5। सर, रामदेव साहब पैसा लगानी भिरानी काम करि रहल छै, ओ हुनकासँ हमसब पैसा लेलियै। कतऽ के छै 71 रामदेव? 5 3 मे जी हुनका घर भेलै। पहिले कल्याणपुर से अहाँके माओवादी कालमे ओकरा पर दबाव पड़लै तऽ भागि के गेल अपने ई कल्याणपुर, ई राजविराज। राजविराजसँ अपन ई कारोबार करै छलै। हम राजविराजसँ कारोबार केलियै, से सन्दर्भमे हुनकासँ पैसा लेलियै 38,70,000 टाका। 38,000? 38,70,000 टाका। 38 लाख? जी। 70,000। 38,70,000 टाका हुनकासँ लेलियै। पालो पालो खरीद के हुनका लैत गेलियै, कोनो बियाह शादीमे कोनो जमीनो खरीद कऽ लेलियै। तकर बाद हुनका हम धीरे जमीन बेचके हुनका हम 45 लाखसँ 20 हजार टाका हुनका पहुँचा देलियै। एकटा किता जमीन जे हम पलादन थापासँ लेने 4 कट्ठा 16 धूर, जाहिमे से बेचके हम हुनका पैसा 45 देलियै। एकटा किताब ओहिमे रहि गेलै 1 कट्ठा 18.5 धूरके, जाहिमे हमे अहाँके 14 धूरके कीमत 36 लाख हम बेचलियै। हुनका हम कहलियै 35 लाखमे जमीन बेचलियै तऽ हमरा बेना पठा दे। हम हुनका एहिठाम राजबाग आबिके ओकर मुंशी मैनेजर छै, हुनका दएके फोनसँ बात करिके हुनका हम एहिठामसँ 90,000 टाका बेना पठा देलियै। ओ अपना बेनाके मेंटेनेंस कऽ लेलकै। बैसाख 20 गतेके रजिस्ट्रीके टाइम भेलै, ओहि सन्दर्भमे 11 गते चैतके शुरुआत लॉकडाउन भेलै। चैत 7 गते हम बेना देलियै। ओ आदमी की केलकै अपनेके, जब लॉकडाउन भेलै, ओ अहाँके इंजीनियर छियै, ओ अहाँके अरगा खातिर नौकरी करै छलै मानराग ऑफिसरके रहै आदमी। लॉकडाउनमे घर चलि एलै, 2-3 महीना घरमे रहलै, ओकर पैसाके दबाव एलै। जब तक लॉकडाउन नहि तऽ पैसा तऽ नहि एतै, तऽ पैसा तऽ अहाँके लॉकडाउनके बादे रजिस्ट्री हेतै, अहाँके पैसा देतै। एहिना बात हेतै तऽ अहाँके कहली दसैँके पहिले अहाँके रजिस्ट्री भऽ जेतै, तऽ मालपत्र खुलि जेतै। ताहि सन्दर्भमे ओ हमरासँ नहि पूछिके तेसर हाथी जमीन सस्तीमे बेच देलकै, 1 कट्ठा 18.5 जमीन बेच देलकै। अब अखनी ओ जमीन कहै छै हम 35 लाख पूरे बेच देलियै। हम बोललियै 36 लाखमे हम 14 धूरके बात केने रहियै, अहाँ 1 कट्ठा 18.5 धूर अपने 35 लाख किया बेच देलियै? तऽ हुनका कहलियै अपनेके जे छै या तऽ हिसाब खतम करू, हम हितो वापस करू, या नहि तऽ हमरा हिसाब दियौ, पैसा बुझू। सर, हिसाब मांगैत मांगैत धान दौड़बैत दौड़ैत हमरा 1 साल से तबाह कऽ देलकै। लास्टमे हिसाब करलकै, हिसाब करलकै, हिसाब मांगलै, हिसाब नहि देलकै। चोरा के ओकर हम डायरी से फोटो खींच लेली हिसाबके, लेकिन हमरा हिसाब दैके पक्षमे नहि गेलै। अखन तक हिसाब नहि देलकै हमरा, जकर चलते धरान मजबूत रहै। आइ वार्ता हेतै, काल्हि वार्ता हेतै, राजव्याज से भागि गेलै। राजव्याज धरान पहुँचलियै। धरान पहुँचैके बाद अहाँके हम कमसँ कम 25 मिनट बोललियै, जे एम्हर लाखो टाका खर्च आबै जाइ। तकर बाद की भेल? तकर बाद ठीक छै, अहाँके हम काम कऽ देब, अहाँ यौ वार्तामे यौ, अहाँके हम कऽ देब हिसाब। कखनो 40,000 लाउ, कखनो 25 लाख लाउ, कखनो 50 लाख लाउ। ठीक छै, ओहूमे तैयार होइत गेलियै। होइत होइत लास्टमे हमरा वार्तामे नहि आबै तऽ हमरा मिठाइ जाके बात कहि दे, हम घर चलि आबियै, 10 दिन बाद फेर आबि जइयै। आ ओ हमरा टहलाबै टहलाबै तऽ अखन 1 करोड़ हमरा मांगि रहल छै, तब जमीन तोर वापस करबै। आओर 38 लाख लेने रहियै, 1 करोड़ मांगै छै। जाहिमे ओकरा 81 लाख टाका पहुँच चुकल छै। कते? 81 लाख? 81 लाख पहुँच चुकल छै, 81,10,000 पहुँच चुकल छै। थप 1 करोड़ मांगे छै। आ 1 करोड़ जे अखनी मांगि रहल छै। तब जमीन फिर्ता करबै। तब जमीन फिर्ता करबै, हिसाब नहि दऽ रहल छै। हमरा ई नहि पूछै छै जे हिसाब केना रह भेलै हमर 1 करोड़। ओ हमरा आरके 1.75 रुपया, 1.5 रुपया कहिके देने छै। शुरूमे जब वार्ता भेलै हमरा साथ, हमर व्यक्ति हमरा साथे, तऽ 1.75 रुपैआसँ बात भेलै। अहाँ पैसा बेसी लए रहल छी तऽ अहाँके 1.75 रुपैआ लागतै, से कहिके ओ आदमी अखन 3 रुपैआ जोड़ि रहल छै सर। हमर नाम छै ललिता मंडल, घर छै नगरपालिका 11। हमर श्रीमान गेल रहै विदेश। हमरा छोट छोट धिया पुता कमेलकै खटेलकै। 10 साल रहलै विदेशमे। 10 साल कमा कमा कऽ पैसा ओकरे देलकै। 4 लाख टाका ओकर से 4 लाख टाका लै छै। ताहिमे हम 25 लाख टाका ओकरा दए चुकल छी। हिसाब मांगै छी, हिसाब किछो नहि दै छी। आब डी जमीन आने के हम फरियाद लेने छी। हम 16 कट्ठा किने छी, तकर से फरिया देलियै हम पैसा। आब डी जमीन कीन घुरबै लए कहै छियै तऽ हमरा डी जमीन घुरबै नहि छै। हमरा कहै हँ, इएह हिसाब देबो, ई करबो, ओ कते करबो। डी जमीन छै? 16 कट्ठा छै। जाइए ओहिठिना हमरा तऽ हाथ गोर पकड़ि कऽ बैठाबै, कहै दिया बैठ, एना दैया भैया बैठ, एना करे। हम कहै तोहन हमरा बात रखी, तोहन कहै लए हमरा हाथ गोर पकड़ै छी। हम हिसाब तोरासँ मांगे लए आबै छियौ कि हम तोरा लग अथी करै लए आबै छियौ? से कहि कहि दिया तोरा नहि किछो कहबो तऽ तैयो की हाथ गोर पकड़ि पकड़ि कऽ एना कऽ बैठाबै। हमरा छोट छोट धिया पुता रहै, श्रीमान विदेशमे रहै। आब अखनी कहै छी, कहै ककरो कहबही, एना करबो, ककरो कहबही तऽ तोहर श्रीमानके मरेबो, तोहर बेटा बेटीके मरेबो। डरसँ ककरो नहि कहऽ दै अहाँ छै। साथे कोनो गलत तऽ नहि केलकै? गलत केने छै, छेड़छाड़ केने अछि कने। ताहि दुआरे हमरा एखन ने जमीन घुरबै छै, ने किछो घुरबै छै एखन। पैसा हमरा। कते मांग करैए अहाँसँ? पैसा अखनी 70 लाख टाका मांग करै तऽ छै। कीनबै हमे। अच्छा, किछु बेचने छियै, किछु रहल छै। तऽ ओहि सबके अहाँ हिसाब किताब क्लियर करबै ने? नहि नहि, ओ कर्जा फर्जा नहि छै, कीन बेच छै सर। नाम छेदीलाल पासवान भेल आओर रहि गेलै रामदेव शाह सङ्गे एनाहे सामाजिक रूपसँ बहुते लेनदेन। ओ एकटा लेनदेनवला छलै, महाजन कह जकरा कहल जाइ छै, तकरासँ हमहूँ भी व्यवहार केलियै। हम ओकरा सङ्गे तकरीबन 2073 3 22 गते 6 लाख रुपया प्लस आओर अहाँके फेर 2073 6 महीना 28 गते 6 लाख रुपया आओर 4 लाख रुपया अहाँके 7 24मे 73 छी। हम ओहि सालके भीतरमे 16 लाख रुपया लेलियै। ताहिमे कल्याणपुरके हमर प्लॉट, इम्पोर्टेंट जगह, अहाँके 4 कट्ठा 19 दूर आओर गाय घाट जायवला बाटोमे अहाँके 8 कट्ठा, दुईटा जगह ओकरा देलियै। कते जमा, कते? जमा अहाँके 12 कट्ठा 19 दूर, 12 कट्ठा 19 दूर मध्य। हुनका एकटा इहो चीज कहने रहियै, हम पैसा उठेलियै, हम बिजनेस एक भट्टा कुछ पार्टनरशिप खोलिके कदमाके उषा स्कूल लग सोना ईंटा उद्योगमे हम कार्यरत आओर प्लस पार्टनरी रूपमे काम करै छलियै इस्लाम मियाँ संगे। ताहिके बापत हम पैसा हुनका इहो कहने रहियै जे 8 कट्ठा बादमे ओ फेर लेलकै कि ऐसे नहि तऽ अहाँ सुनै छियै बेसी पैसा लेबै अहाँ, तऽ आओर एक की कहै छै एकटा किताब आओर अहाँ दए दियौ कहिके ओ हमरा कहलकै। तऽ ओहिमे अपना हमरा आओर जगह भेलाके बाद साथीके जगह हमरा कहलियै, साथी, हमरा पैसा दऽ, तऽ कहलकै छै जा, महाजनक लगा लियै। तेहन हिसाबसँ ओ 8 कट्ठा तऽ जमा अखनी तऽ हुनकर हमर छियै, ओकर देनदार। तऽ बादमे बातचीत होइत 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 ओ हमरो कहने रहै 2 रुपैआ, हमरो 2 रुपैआसँ बात भेलै। ओ हमरे खड़क नगरपालिका वार्ड 7के छियै, हम 6के छियै। ओकर बाजारमे छै, हमर कनिके हटिके से 200 मीटर हटिके हमर घर छै हुनकर। तऽ हमरा सब एहिसँ पहिलैयो लेनदेन केलियै। ओहि टाइममे बहुते सीधा साधा काम केने रहै। कइयन बेर लेलियै, गेलियै, सर सफाइके काम केने रहै। आओर अखनी हमरो साथ या जे हुनका सब सङ्गे केलकै, ओहिना कए रहल छै। आइ लॉकडाउनसँ एक सालसँ पहिलेसँ महाजन हमरा हिसाब कए दिअ, कतेक लेबै, कतेक देबै, हिसाब तऽ चाही। तऽ आइ ई नहि छै, काल्हि नहि छै, तऽ पैसा जतबे जमा छै कुछ देल जाउ कहिके मुंशी लग आ मुंशी लग दै छै तऽ हम नहि देलियै। कथी ले? एहि सबके साथ घटना भेल छै। पैसा दै छै तकर कोनो हिसाब नहि। फेर वएह बिया तऽ हम ई आइ गोल इएह शनिवार हिसाब हम करवा लियै ओकरासँ। ओकरासँ हिसाब करवा लियै, 76,62,390 रुपया ओ जमा केने छै। अहाँके 3 रुपये मीटर ब्याज। अच्छा, अहाँ नेने कते रहियै? 16 लाख रुपया। कते दिन भेल? आ करीब 4 साल पाँचममे 2 महीना बेसी भेल छै। 5 सालमे ई पाँचम महीना जा रहल छै। 16 लाख, 16 लाख। 6 लाख, 6 लाख, 7 लाख ने? नहि नहि, 4 लाख। अखन के हिसाब कते देखै छी? जी, तऽ 16 लाख अखनी 76,62,390 रुपैआ। ऋण कते लेने रहियै ओकरासँ? ऋण लेलियै 8,000 आ एक 8,000? 8 लाख आ 1 लाख रुपैआ जे छै से रजिस्ट्री खर्च जोड़। कते दिन भेल? 73। 43। 73 क्या महीना? 73। तऽ अहाँके ब्याज त्याज जोड़ि कऽ हिसाब तिसाब देने कि नहि? 45 लाख किछु रुपैआ छै। अखुनका हिसाब केना कहियौ? जी, हमर नाम भेल बचालाल शाह, खड़ग नगर पालिका 8, ढोलबज्जा। जे हजूर, ओहि ओहि सबसँ हम लेने छलियै 4,29,000 रुपया हम लेने छलियै। कोन सालमे? जी, 4,29,000। कहिया लेलियै? रामदेव शाह से लेने छलियै 4,29,000। 12 कट्ठा 16 धूर जगह हम ओकरा पास केने छलियै। ओ जगह हम लेने छलियै काठमाण्डूके कृष्ण कुमारी दाहाल से लेने छलियै आओर पैसा तऽ हम अपना देलियै, हमरा घटि गेलै से पैसा 4,29,000 ओकरासँ लऽ के ओकरा दऽ के ओकरा पठा देलियै, पास करा देलियै ओकरा सीधे ओकरे नाम। कहाँ पर 4 लाख लेने रहियै? काठमाण्डूके मतलब ओ छलै कृष्ण कुमारी दाहाल। कहाँ पर नगदी 4 लाख लेने रहियै? 4,29,000। जगह कतऽ छलै ई? ओ जे देलियै? खड़ग नगर पालिका वार्ड नंबर 8 मे अखन पड़ै छै। पहिले कल्याणपुर नगर पालिका अथी कल्याणपुर गामसँ वार्ड नंबर 9 मे पड़ै छै। कोन सालमे लेने रहियै? जे 2066 साल 7 महीना 17 गते। अखन कते भेल हिसाब? रकम ओहिमे हम 25 लाख रुपया जमा कऽ देने छियै आ 32 लाख राजबाबूके डेरामे घरमे सब छलफल भऽ के 32 लाख रुपया दियौ आ यहाँ पर मतलब जगह लऽ जाउ कहिके मतलब छलफल भेलै। हँ, 76 साल छै। 76 साल जेठ 5 गतेके कहलकै फिर्ता कऽ देबै। तऽ हमरा सबके ओ 32 लाख रुपया मतलब लऽ के एलियै, कहलियै हमरा सबके फिर्ता कऽ दियौ। तब ओ कहलकै मतलब आइ नहि भेल, बिहान खन हैत। तऽ बिहान खन 6 गते गेलियै, ई भोरे भागि गेल। ओहि दिनसँ ई भागले अछि। विनोद मंडल भेलै शिवनाथ 11 कथी कहै छै। हम विदेश गेलियै ने सर, तऽ की हमर परिवारके कहलियै जमीन बिकै छै तऽ महाजनसँ लए कऽ पैसा कथी कहै छै, महाजनेके नाम पकड़ि देतै। छोट छोट धियापुता रहै, लोक कहलियै बेमानिए करतै, नहि करतै बेमानी, नहि करि कऽ जगह देलियै। तऽ हम की करियै, ओतऽसँ विदेश कमा कमा कऽ तुरन्त पैसा भेजिए, बैंकमे पैसा भेजिए तऽ हमर जमीन कर्जा ओकर फैलन भए गेल छलै। हुनका 4 लाख रुपैआ बादमे लेतै। एगो प्लॉट लेलियै हमे, एगो प्लॉट लेलियै 4 लाख रुपैआ। ई 7 साल भेल छै। ओकरा ई 70 लाख रुपैआ बनेने छै। मरने जमीन घुमाबै छै। कहलियै सर, डीहोटा घुमा दे हमर, आओर जमीन थोड़ी राखि ले, डीहोटा नहि घुमबैवला है। आ कहाँ ने हमर घरवालीके साथ, हमर घरवाली डरसँ नहि एहन साथ ओकरा आब ओकर जाइ छलै ओकरा लगमे हिसाब बारी करै लए, तऽ आब ओकरा साथ की करलकै से हमरा थाह नहि छै सर। पर एहन एहन काम करै छै। सबुर देवी चौधरी, सुरुंगा नगर पालिका। केना भेलै अहाँके? केना भेलै, कथी कहै छै, 2.5 लाख रुपया लेलियै। ककरासँ? विदेश जाइ लए, ओकरे रामदेव शाहसँ। अहाँ विदेश गेलियै? हमर अथी श्रीमान। श्रीमान। तऽ लेलियै तऽ ओ पैसा फरिया देलियै 6 लाख रुपया आ तब ओ आओर 6 लाख मांगै छै। 2 बरसमे फरिया देलियै। जमीनो पास केने छी? जमीनो देने छै। कतेक जमीन? 14 कट्ठा। 14 कट्ठा कतऽके? ओ तऽ भिड़िएके। भेड़ियाके? भिड़िया। तऽ की कहै छै तऽ महाजन? ओ कहै छै आइ हम बिरामी छियौ, दोसर दिना एबो। अहाँके श्रीमान विदेशसँ आयल? नहि आयल छै। कते साल भेल ऋण लेला? ऋण लेला 2075मे लेलियै, 77मे फरिया देलियै सब। श्रीमान कोन सालमे विदेश गेल? 75। 75। कहू आब। गाँव सौरपट्टी, शीतल यादव नाम भेल हमर। शीतल यादव? जी। हँ, केना छै? रामदेव साहसँ 2,70,000 रुपया लेलहुँ 2008मे। एहिसँ 5 साल पहिने ओकरा 1 कट्ठा जमीन बेचके 8 लाख रुपया एक मुश्ती देलियै। फेर ओकरा कहलकै कनि रहि गेलहुँ। कहलियै की लेबह नहि लेबह से जल्दी कहऽ, हम गरीब आदमी छी, दिल्लियो पंजाब खरीद कऽ कमा कऽ खाब। तऽ आइ आबै छियै, आइ फोन करै छियै तऽ धरानमे छिअ, तऽ काल्हि फोन करै छियै तऽ विराटनगरमे छिअ, फेर फोन करै छियै तऽ काठमाण्डूमे छिअ, तऽ जनकपुरमे छिअ, तऽ आइ बेरामिए छिअ। रह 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 एना करिते करिते अपनी 48 लाख रुपया सुनि लै छै। टाका कते देने रहियै? 2,70,000। कोन सालमे? माने 2008। कते दिन भेल टाका लेला? कए टके सैकड़ा देने रहियै? कहलकै तऽ 2 रुपये चलै छै हमरा, आ जब जोड़ऽ लगलै तऽ 3 रुपये। जमीन कते पास केने रहियै? 12.5 कट्ठा। 12.5। कोन ठामके जमीन? 5 कट्ठा एक प्लॉटे छै बीच गामे, सोनपट्टीके पूरा बीचे गाम, आओर जे छै से बात। 78 साल भदौ 21 गते सोमबारको दिन जिल्ला सप्तरी बौद्धे वर्षाई नगरपालिकाको धर्मशालामा रामदेव शाहबाट पीडित भएका स्थानीय व्यक्तिहरूको उपस्थिति मोहम्मद तैयब अलीको अध्यक्षतामा बैठक बस्यो। उपस्थित श्री मोहम्मद तैयब अली, बौद्धे वर्षाई नगरपालिका वाडा नम्बर 7 र श्री बच्चेलाल शाह, खडक नगरपालिका 8, श्रीमती देव सुनेर मण्डल, शम्भुनाथ नगरपालिका 11, श्रीमती सबुर चौधरी, सुरुङ्गा नगरपालिका 4, श्री राम प्रसाद खद्बे, बौद्ध वर्षाई नगरपालिका 5, श्री विनोद मण्डल, शम्भुनाथ नपा 11, श्री वीरेन्द्र यादव, बौद्ध वर्षाई नपा 9, श्री गुलाब चन्द शाह, सुरुङ्गा नपा 6, श्री छविलाल मण्डल, खडक नगरपालिका वाडा नम्बर 9, अरविन्द्र शाह, रूपनी गाउँपालिका 3, श्री मोहम्मद साउद सौदागर, बौद्धे वर्षाई 5, श्री सतदेव पौदार, हाँके नगर बौद्धे वर्षाई 6, श्री मोहम्मद बदरुल बदरु हसन 7, बौद्ध वर्षाई, मोहम्मद साबिर हुसैन, बौद्धे वर्षाई 5, मोहम्मद असलम, बौद्धे वर्षाई 5, रवि रविना पौदार मानदादा 4, हरे राम शाह, बौद्धे वर्षाई तब 9, ध्रुव नारायण शाह, शम्भुनाथ नौपा 12, शीतल शाह, बौद्ध वर्षाई नौपा 9 र शीतल यादव, बौद्धे वर्षाई नौपा 9, छेदीलाल पासवान, खडक नौपा 6, राम रामाकान्त चौधरी, शम्भुनाथ नौपा 3 र मोनिफिस कति थियो? नथुनी शाह, नथुनी शाह, सुरुङ्गा नौपा वडा नम्बर 6, जितन खातुन, बौद्ध वर्षा नौपा 5, मोहम्मद इसाद अली, बौद्ध वर्षा नौपा 5, ललिता मण्डल, रायपुर ए राजपुर राजपुर राजपुर। अगाडि जे हमरा संघर्ष करय पड़तै, प्रशासन जाय पड़तै कि धान घेराबंदी करय पड़तै कि प्रदेश जाय पड़तै, हमरा सक्षम जतऽ जाय सब करय सबके।